ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय में पिछला किछु दिन से हजारों छात्र छात्रा प्रोविजनल सर्टिफिकेट लेबाक लेल चक्कर लगा रहल छथि। विभिन्न जिला से आवल छात्र छात्रा सबके दिन भरि रौदा में ठाढ़ रहबाक बावजूद सर्टिफिकेट नहि भेट पाबि रहल छनि। ओतहि प्राप्त जानकारी के अनुसार परीक्षा विभाग में सक्रिय दलाल सबके माध्यम से काज करबऽ वाला छात्र छात्रा के चलान कटबाक आधा घंटा के भीतरे प्रोविजनल सर्टिफिकेट देल जा रहल अछि, जाहि से छात्र छात्रा में बेस रोष अछि। छात्र सबके कहना छनि जे 3 से 4 दिन बीत गेलाक बाद हुनकर सर्टिफिकेट नहि भेट पाबि रहल छनि। ओतहि अलग से जे पाइ दऽ दैत अछि ओकरा घंटा भरिमे सर्टिफिकेट बना कऽ दऽ देल जाइत अछि। छात्र सबके कहना अछि जे विश्वविद्यालय जानि बुझि कऽ एहि तरहक व्यवस्था बना कऽ रखने अछि जाहिसँ ओकरा कमीशन भेट सके। अहाँ सबके कहै चली जे बिहारमे कई एकटा विश्वविद्यालयमे प्रोविजनल सहित आन सर्टिफिकेट बनबेबाक लेल ऑनलाइन व्यवस्था होइत अछि, जाहिमे छात्र सबके काफी मदति भेटैत अछि। ओतहि ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयमे फिलहाल एहि तरहक कोनो व्यवस्था नहि अछि। छात्र छात्रा सब अप्लाई केलाक 4 दिनक बाद आबि कऽ साँझमे 7 बजे तक ठाढ़ भऽ कऽ वापस जा रहल छथि, हुनका सर्टिफिकेट नहि भेट पाबि रहल छनि। एहि परेशानी सबके समझऽके लेल फुर्सति नहि तऽ विश्वविद्यालयके भेट पाबि रहल अछि आओर नहिए कोनो छात्र संगठनके।